संदेश दिया कि भारत अब झुकेगा नहीं, भारत अब रुकेगा नहीं। वो सिर्फ गृह मंत्री नहीं, वो भारत की सुरक्षा, संस्कृति और स्वाभिमान के प्रहरी हैं। अमित शाह जी की दृढ़ता और मोदी जी के नेतृत्व से देश ने वो ताकत मिली है जो आज दुनिया को सम्मान देखती है। सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास, आज पूरा भारत उस संकल्प को जी रहा है। हम अहाँ सबके बेटी के रूप में अहाँ के सेवा करे लेल आयल छी। जेना प्रधानमंत्री जी लाल किला से आह्वान केने छलखिन हैं कि 1 लाख युवा जिनकर पॉलिटिक्स राजनीति से कोनो लेन then नहीं छलैया, हुनका 1 लाख युवाओं के ओ भारत के राजनीति से जोड़थिन। और ई शुरुआत वो हमरा से केलखिन, ये हमरा लेल बहुत सौभाग्य के बात। बहुत बहुत नीक लागैया जे अपन मिथिला के धरती पर आबि कऽ अहाँ सबके एकटा बेटी जेना सेवा करे के हमर सौभाग्य भेटल। आर अहाँ सब हमरा हमर संगीत से सेहो पहचानै छी, तऽ एकटा गीत अहाँ सबके 2 लाइन सुनाबै छी। साग पात खोटी खोटी, साग पात खोटी खोटी, जीवन बितेबै हे मिथिले में रहबै। हे हमरा न चाही चारू धाम, हे मिथिले में रहबै। हमरा न चाही सुख आराम, हे मिथिले में रहबै। हमरा न चाही चारू धाम, हे मिथिले में रहबै। एक बार जोर से कहियो सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की जय। मिथिला नमः पार्वती पतये, हर हर महादेव। बहुत बहुत धन्यवाद।